कोन लारू छियै हौ? बड़ी बड़ी लारू है मोटरसाइकिल में लगे दुकान कते ले। ठीक है, मन है एक दूटा निकालि लेतियै या खाइते चलि जतियै नानी गाम। नानी गाम जाइ छियै हम मामी से भेटैले। नानी गाम जाइ छियै हम मामी से भेटैले। जहिया से हमर मामा बियाह केलकै तहिया से हमरा घरमे रहै ला एको रत्ती मन नहि करै छै। हमर मामा एते सुन्दर मामी लबने है ने से हमरा तऽ मन होइए कि मामी हमर बहु रहतियै तऽ भरि दिन सटले रहतियै चुम्बक जकाँ। जाइ छियै मामीके लाइन मारबै हम। मामा तऽ छै विदेशमे, जाइ छियै नानी गाम जा रहा। बाप रे, खाय से पहिले मुँह में पानि आबै छै कते। रुक ना तब अइहे पानि खाय रे। हे ये लब की मामी विदेशी से कहिया याद अहाँ के स्वामी। हे ये लब की मामी विदेशी से कहिया याद यहाँ के स्वामी। ये भगना जी विदेश से उ नहीं आत 2 महीना पर, आयत तऽ सीधे 5 साल पर। नहीं आयत नहीं। कखनी एलियै मामी? आबिते छियै। कोना गेलै नानी? नानी माछ मार गेलै तऽ कोनो कोनो। सुनू ने, एहि मोटरी सोटरी में हम तऽ सोचलियै सनेस तनेस लए के एलियै, ई मच्छरदानी औनी लए के एलियै। मच्छरदानी लऽ के एलियै। कहलियै घर में नहीं मन लगे, कहलियै से जेबै नानी गाम तऽ कहले झूल टांग के आ मामी लग सुतबै कहि के। सारा कुछ लए के एलियै अपन एतऽ रहै के विचार यऽ, तब तऽ और मजा एतै। सुनू ने, आम के चटनी पीसै छियै, एहिमे के जरगर के मरचाइ देबै आ दुनू टा चाटबै उंगरी से। उंगरी से उ आम के चाट चाट के कथी हेतै? हम तोरा चाटबो मामी। हमरा चाटबै? मामी यौ कनि हमरो दिया, है मामी यौ कनि चुम्मा दिया, आहू लिया कनि हमरो दिया, आहू लिया कनि हमरो दिया। उठू तऽ एना सुनू ने, मतलब कि अहाँ लेब आ हमहूँ देब। बाप रे बाप, दिने देखा तोरा देखै छियौ ने मामी तऽ हमर मोछ ठाढ़ भऽ जाइ छै कि मन होइए कखनी मामी के मोछ बनेबै। ए मोछ कटा किया ने लै छै, हमरा गड़ै यऽ मोछ। आ दाढ़ी देखियौ तऽ कतने कतने यऽ, कनि बड़का रहै छै तऽ ठीक रहै छै। एतऽ के केश के किया बान्हि लै छियै अहाँ एना ढल्ला मल्ला जकाँ किया एना करि कऽ एलियै यऽ? हँ एना करि के। बाप रे, दोसर कपड़ा लगाय के हमरा मने न करे है मामी। मामी हाँ अहाँ बड़ नीक लगै छी। हम नीक लागै छी तऽ अहूँ किया नहि नीक रहै? अहाँके चेहरा लगैया पूरा मरकरी जकाँ। मरकरी? अहाँके गाल लगैया ललका रसगुल्ला जकाँ। अहाँके आँखि लगैया भैंसी के आँखि जकाँ। भैंसी के आँखि जकाँ? भैंसी कहू ना करिश्मा कपूर जकाँ लागैया। करिश्मा कपूर जकाँ। यहाँ के साड़ी लगैया अमर पाली जकाँ। एलियै कथी खातिर अहाँ? हे मामी, अहाँ के प्यार करे खातिर एलियै मामी। नानी हमरा कतबो मारि मारि के भगाबै है ने, हम नानी के बात नहीं मानै छियै। हम फेर घुरि फिर के चलि अबै छियै कुत्ता जकाँ तोरा अहाँ लग मामी। चलू ना, चलू ना, अहाँ अपन वाला भोजन खिया। फेर भोजन कहै छै, कहू ने अपन वाला प्यार दे। प्यार मटरी मटरी लियौ ने तऽ कोइ देख लेत ने बुढ़िया तऽ फेर आयत एकदम से। सुन मामी, मामी नानी के नहि कहे से नहि तिया लियै। हाँ चलू ना, पहिले मजा मारि लेब आ तकर बाद कहब। चल हम ऐसे करेंगे प्यार। माल जाल के सानी पानी करैत करैत हमरा मन एकदम आरिज भऽ जाइए। कनिया गेदा गेदा, ई कोन मनसा के चप्पल छी? ये रामपुर वाली कनिया। हाँ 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 my लगै छै कथी कर छलियै? कथी बेदम भऽ के जे छै निकलियै? चप्पल के कर छियै ये? चप्पल हमर बेटो तऽ नहि छै एतऽ। उ कोइ आयल रहे ने, हम नहि चिन्है छियै ओहि टोल के, तो वएह मौगी छोड़ि गेलै। हम साड़ी पिन्है रहियै। ढल्ली तै ने ई मौगी जे छै से छोड़ि गेलै। मर्दावा वाला चप्पल छै, मौगी केना के छोड़तै? उ की पता आब केना रे नहीं रे, केकर पिन कैले नहीं पिन कैले। देखियो ना धर केकरो रहे ओने के फेंक दियो। कहलहुँ की हमरा लगैया माथा उड़ल जाइया। कनी जे छै से रवनतर के तेल दिया माथा में लगा लौ आ कनी लाउ जे खा ला खाय आर लैया किछु खा लिया, तकर बाद हम जाइ छियै फेर भैंसी खोलि कऽ लऽ जेबै नमबै लए। भात रहे ना, हमरा भूख लागि गेलै फेरो से तऽ खा गेलियै। आब खा गेलियै कथी अहाँ बाजै छी? दाबि दै छी कपार। की कहौं मर एना किला करै छियै पगला आर गेलौ। हमरा तऽ लागैया कि अहाँ सपना देखैत रहै छियै। सपना? हाँ ये भरि दिना काम काज करते देखियौ एना किला करै छियै। माथा अहाँके खराब भऽ गेल हन की? आँय हम कथी करलियै? कहलहुँ एक रत्ती माथा देबै तऽ एना किला हुराठै छियै। भरि दिना बैठल बैठल जे खाइ छियै, कहै छै हाथमे ठेलना पैरमे ठेलना तऽ नहि खेबा भात आ गोला। अच्छा बैठू बैठू, बढ़िआँ से दाबि दै छी। की कहू एगो ढील देखू। अच्छा ततेक नचैत रहैया की कहू। कनिया ढील छै ढील छै ढील छै, रुकू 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 रुकू, बड़ी मोटका बड़ी मोटका। कहलहुँ कि बौआ फोनो आर कैलक रहे। हे देखियौ तऽ अहाँ किया हिल गेलियै माय? देखियौ कते मोटका ढील छै। एना केला करै छै, हुराठे केला रहै छियै। ए माय, ए अहाँ सपना अपना देखै छियै माय। एते मोटका ढील रे भनक काटत न। रुकू की करियै भाई? देखी तऽ ये दाइ के दाइ रे चकठवा ये my रे फेकुआ रे, चल बाहर निकल। तब देखी खेलरी मौगी के। आइ हम जे कहलियै सोइत ने रे एने से। मैं हम नै जानै छै कखनी एलै। गोर लगै छौ नानी? की बात गोर लगै छ तू हमरा? कथी छलै रे तोरा? तो ओइ दिन हम कहबे करियो रहे जे जब तोरा खातिर जे छै से हमर बेटा एते फोन करैया आ एना ना कहै छै जे my फकुआ के कहीं नहीं आबै ले, आ फेर तू अइलही रे। हम नै जानै छी कखनी एलै नै एलै। नानी हमरा तोहर बिना नहीं निकलकिया नानी हमरा। रे मोरी मचरा हमरा बिना तोरा नहीं निकलै छौ तऽ हम तू जानै छी जे दूरा बथाना पर हम छलियै माल के सानी पानी करै में, आ तब ई मौगी के पुछलहुँ कि जे चप्पल के कर छै तऽ खेलरी कहलक कि जे दोसर के छी। हम नहीं जानै छी माय। अरे तू केकरा पूछ के जे छै हरदम आबै छी से पहिले बता तऽ। तोहर मामा जे छै से कते टेंशन से अथी होइत रहै छै आ तब तू आबि जाइ छी एतऽ आ तब कहै छै मामी नानी के तोरा भेंट करै लेलियै। यहाँ तऽ तू कथी लाबै छै से हम तोरा दिमाग अथी कऽ देबो। बाप रे बाप खेलरी मौगी तू की करबही? तोरा बेटा के जिया देबे कि नहीं जी देबे कि हमरा नाइत के तू जिंदगी खराब करे पर लागल छै? हम की जाने गेलियै? तू हमरे जनमल तू हमरा सिखबै छ। मामी के नहीं मारे ना नानी। सुन की बात है ने? अरे कथी बात है ने? 4 दिन पर जे तू आबि जाइ छी भगली के भगली कथी बात तोरा हम आइ हम आबै छी नानी। देख त कत कत सब बोरा बीस भाग कथी बात है ने? आइ दिस ले चप्पल ले। ओकरा कुछ खिया पिया दै छै तब जेतै। ये खेलरी मौगी कथी मार चला से भाग कथी बात है ने? बाप रे बाप लोक नाइत के जे छै से लोक सेवा सत्कार कर के रखै छै, लेकिन ई मुड़ी मचरा 4 दिन पर आबै छै सब टाइम मौगी के चलते। मैं सुनू ना घर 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 हम कहै छी। कथी तोरा कहबी के? ओकरा हम नहीं देखलियै रहे, हमरा नहीं पता। हमरा नहीं देखलियै तोड़ के हम राखि देबो। मैया गे मैया हमरा तऽ किछो नहि फुरा दैया। कोन जवाब करबै की करबै से नहि। एना करै छी हम बेटाके फोन करै छी, कहबै रे छोड़बा बहु नहि समरै छौ, बहुके लऽ जो अपन जतऽ छै ततऽ, नहि तऽ बाप रे घर हमर बर्बाद भऽ जेतै। अगर कोनो ऊँच नीच पैर हेतै तब ओ छौड़ा जीते जी मरि जेतै, कहतै कि आइ हमरा आ 2 बरससँ छै हमसब बाहरमे आ तऽ हमरा बहुके की भेलै नहि भेलै। रुक हेलो हेलो। अरे हेलो करै छी लेकिन तू एको रत्ती तोरा एते बेर हम फोन कऽ के कहै छियौ बात नहि समझ छी रे मंगरुआ। की भेलौ? की भेलौ? कहलियौ बहु के चुपचाप लऽ कऽ चलि जो, नहि तऽ जे छै से देखै छी नहि फेकुआ नहि बात मानै छै आबि कऽ। तब की कहबी जे मायके तोहर नाति जे छै से आबि कऽ हमरा बहुके जिंदगी खराब कऽ देलकै। की बात छै? तू कथी की बात छै? जखनी आबै छौ हमर नाति तखनी तोहर बहु की करै छौ लऽ कऽ घरमे बन्द भऽ जाइ छौ आ भरि दिना घरमे रहै छौ आ कोनो ऊँच नीच पैर भऽ जेतौ तऽ छोड़बा चकठबा फेर हमरा नहि तू कहिहे। बुझले? तू सब हमरा कमाए नहि देबऽ विदेशमे? रे कमैहे लेकिन बहु के लऽ कऽ तू जो आ नहि तऽ बहु के लऽ कऽ नहिरा के दही गो जे हमर माथा के टेंशन हटि जाए। ठीक छै हम आबै छियौ तुरंते फ्लाइट पकड़ि कऽ। या ठीक। दाइ के दाइ आब एना करै छी जे अपना जमाके फोन करै छी जे बेटाके जे छै से एना कऽ छोड़ने छै टटीबाके नहि मारि कऽ भगैत रहतै की से की हेत रहै। फोन करै छी। हेलो। हेलो। हाँ मेहमान कतऽ छथिन? हां my गोर लगै छी। हाँ नीके रहथिन की गोर लगथिन बज्जर खसे आइ मेहमान। हमर नाति हिनका नहि सम्हरै छनि। आइ एगो बेटा जे छै से लोक नहि होइ छनि तऽ शादी विवाह कऽ देथिन। कहाँ है कम 2 दिन से देखै छियै गायब भेल घरो पर नहीं। हम कहलियै नानीये गाँव में अहें त है की? हाँ दूर जाओ 2 दिन से गायब रहतै बेटा के तकर बाप के पता नहीं रहतै। हमर बेटी बाजै छै तऽ हमरा बेटी के चारि चोरी के मारि मारै छथिन। केहन छथिन हिनकर बेटा जे 2 दिन पर एतऽ आबि जाइ छै तऽ आब कहथिन हमर बेटा नहि छै गाँव में हमर पुतोहु यऽ अकेला आ हमर नाति जमान छै। आ भऽ सकै छै ऊँच नीच पैर भरि देतै फेर मुँह देखाबै लए रहतै। हमर बेटा जी सकै छै आ केहन छथिन ई? आइ तऽ ओकरा भेजू ने अगर अहाँके घर पर है तऽ। भेज तऽ देलियनि आब जाइत हेतनि आ पता नहि आब कतऽ गेलनि नहि गेलनि लेकिन हम अङ्गना से भगा देलियनि। लेकिन मोनमे तकलीफ नहि करथिन। नहीं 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 कथी तकलीफ करू हइए है करू चक्का टाइप के छौड़ा। हाँ लेकिन खबरदार बेटा के समझा देथिन दोसर दिन से नहीं आबे। आबे के छै तऽ अपने साथ लऽ कऽ अयथिन आ साथ लऽ कऽ जैथिन। ठीक छै रखै छी राखू। My गे my माथा हमर नहि काम करैया गए खलकरी रे या तो हम सब बात अथी कर छो सबटा घर के काम काज कर ले जल्दी भनसा चढ़ा दिए हम आबै छियै बथान पर से। नानी गेलै दूरा पर हम जाइ छियै मामी पर। नानी गेलै दूरा पर हम जाइ छियै मामी पर। अरे मामी फेर असगर है जाइ छै मामी के बनबै स्वामी। मामी मामी एलो तोहर स्वामी। आगे में फेरो चल एलियै। हमरा तोहर बिन मने न लगा होत कहै छौ ने हम कुत्ता जकाँ घुरि फिर के चलि जेबो तोरे लग। सुनू न कतऽ रहियै अहाँ तखनी से? बाप रे बाप झाड़ा लागि गेल मामी कनि टॉयलेट नहि छौ? टॉयलेट नहि छै तऽ होइक दियौ न। आहा गमकै जे है तेना मुर्गा के अंडा मामी कनि सुनही न। एना करबै तऽ हम प्यारो न करबै। एना सुनू न। हाँ मामी कहै छियै कि कतऽ रहियै घर नहि गेलियै नानी भगा देलक तऽ? कतऽ गेलियै घर हम छलियै गोहाली घर में घुसरल लुकायल रहियै हम गोहाली घर। नानी चलि गेलै तऽ हम एना सुत धानि के घुसि गेलियै। चलू ने तखुनका काम पूरा कर लै। हाँ मामी ठीक है ना हम तऽ बाते बाते बिसरा गेल छी। चल मामी चल। मर उल्टी कर रहल छै। कनिया ई की भऽ रहल छै? किया उल्टी भऽ रहल या? खाना पीना तऽ नहि भेलै कोनो तेल मसाला वाला कि कोनो बाहरी सामान तऽ नहि खाय आनै छलियै जे खाइतियै रहे? हमरा पता नहि किया ना किया मन घूमे चक्कर आबे। मन घूमे या चक्कर आबे या आब कथी होइया? उल्टी पर उल्टी होइ छै कई बेर उल्टी भए गेलै या। और मन केना करैया कथी खाइके? अहाँ जे गोहाली घर में बक्सा में अचार रखने छियै दियौ ने कनिटा खेबै। गे दाइ गे दाइ गे my गे my गे जे बात के डर रहे से है मौगी के लक्षण आबि गेलै। अब हम कोन उपाय करबै? 2 साल से तऽ हमर बेटा एतै नहि रहे। अब की करबै गाय गाय धोछिया। हां मुँह छले रखो मुँह छले है टांग में मुँह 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 छै टांग में मुँह। गे दाइ गे दाइ अरे टुनकी बा तू हमरा घर में मूस मारै छियै ने पहिले कह तऽ तोरा तऽ हमे भेजलियौ रहे तू फेर आबि गेली हमारे तू कतऽ सही से पहिले कह। माय के हमरा जे बात के डर है से टाटी बाजे से कांड कहिए देलकै गे। नानी हम कहाँ कुछो केलियौ? नहीं कुछो केलही नहीं हम तऽ मिस कलियो मिस कले मारलियो मानिए रिसीव करल को। ओ रिसीव करके बढ़िया कपड़ा तोड़ के रख दे छै धचिया के बेटी के। केहन कुल कुल हसनिया कल मुही जे छै से भऽ गेल हमरा घर हमरा बेटा के कपार में सटि गेल। भेलै और की भेलै? गोर लगै छी। हां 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 रे निके रे बाप रे बाप हमर बेटा आबि गेलै आब जीते जी मरि जेतै हम कोन जवाब देबै से नहि जाय। आय की रे फेकना फेकना? हां हां कथी लाब देली लाब देली जामा मामा? हां हां एकदम लेने छियै में पैजामा तो हमर मामा जामा लाबि देलकै ना रे। तोरा त जिंदगी के जे छै से जाम क देतौ आ बुझली। किया मारै छी गदी में? की लमर छी एने एने देखि केना करै छै। तू जे छै से रही विदेश में 2 साल से लेकिन तोहर बहू जे छै से कोन कोन कांड केलको से तोरा पता छौ? कांड केलको? हां कोन कांड? फेकुआ भगना तोहर देखिया घर में छलो आ मौगी के आब मन पचपचाइ छौ उल्टी कर रहल छौ खट्टा मीठा खाय के होइ छौ। आब लगै छौ जे धिया पुता छौ पेट में ओहे के लक्षण छौ। गौबा ई बात छौ? हां पूछी गई मौगी देखी गेली आ उल्टी भेल त बुझै छ मामा मामा का नाम के तू घिनलही फेंकना कने मारे है मामा को फेंकना कने मारे है को हाथ कलप तो को मामा को करम क लला मामा ना हां फोन कर त कथि छै एकरा बाप का रे फोन की करबै फोन कलिए ने चकटवा के मेहमान के आबिते हते मौगी के ने सोचने रही जाय मौगी बाप रे बाप रे जा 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 देख देख जा देख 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 जा देख देख देखियो छोड़ाइयो मेहमान सबटा शांत रहो हमरा बच्चा की भेले कथि ला यहां सब भाई अहाँ अपना बेटा के पकड़ के रखियो अरे हम तकरा सर गेल कथा रे रे निकल निकल ला के निकल बाहर रे जब तक से निकल ले देखियो त इधर एकरा 4 दिन से हम घर पर मेहमान पर खोले छै घर सुनथिन कते कते कांड भेलै ओनाही त लोक के जैसे साउस में जैसे बदला में रहै छै हमरा लाज लगैया कहै लेकिन कहै छै आब कहथिन हमरा बेटा के आब केना जिंदगी जे छै से बचतै जे बेटा को ओना कहले जे हमर नाइते छै त की समझा के रहथिन हमरा बेटा के आब देखियौ पुतहु के की भऽ गेलै की भेल आब जे छै से हिनकर बेटा वाला धिया पुता होनहारी छै हमरा पुतहु के बाप रे बाप देखिए जे बात के डर से मैं आप ओइ मौगी के नहीं रखबो हम नहीं रखबो ओइ मौगी के आइ देखी नहीं ना रखी ओइ हम मौगी के नहीं रख सको देखियो ना धिया पुता एकर वाला ना, ना। की भऽ गेलै आप पहले छला पहले अहाँ के छला सरोजनी आब अहाँ के कथि पुतोह भऽ गेल ल जाओ हम नहीं सुनथिन रखब मेहमान आब हमर आब बेटा ई मौगी के दोसर नहीं बियाह नहीं रखब। रखते हम बेटा के दोसर बियाह करबै हम दोसर बियाह आब करबै एकरा पेट में जे छै हमर नाति वाला बच्चा पालि रहल छै त एकर के देखते के अहाँ सबके ई बच्चा के हमर बेटा के केना कहते पापा पापा बाप आब रे तऽ बाप। एकरे कहते पापा पापा त एना करथिन जे एकरो लऽ के ठीके चलि लोग जाथिन कहै छै अपना माय के चिल्ला चली तर देबो नहीं जाना हाँ, एने हाँ। एने मौगी के सहिए के छै तिरिया चलित्र पर हम नहीं देब हमरा माफ कर दियो ना माफ रे वाला बात माफ राख लिया ना ओनाही तो बान्हल ना, घर ना। जलमायल बच्चा केकरो केकरो हमरा नसीब नहीं हो चाहिए हमरा नहीं चाहिए तें कहलहुँ मेहमान जे लऽ जाओ जन्मायल धिया पुता आ बान्हल घर हिनके चल, चल। नसीब में छन लऽ चल जाओ जेहन करम केला से फल भेल चल चल जा चल अहाँ एकरा अहाँ के हम पसंद नहीं देब, छलै हमरा माफ कर my है माफ कर माफ नहीं करे भाग भगा ना माय मौगी के आब मार ना अपना बेटा के नीक से बियाह करबै इलवास आप दुनू भाई समझ कर बढ़िया दाइ से। के बाबू चल उहे रख ले है हम रखिए, हम रखिए, चल हम ना, चल। रखिए हम रखिए चल चल घर दाइ के दाइ केहन केहन जैसे से कांड तू करि जोरा शादी रहलो विदेश से रहलो मौगी लाइ मौगी के निकलो एक रति ला शरम नहीं अथी भेलै अहाँ सब दर्शक बंधु की टुकुर टुकुर ताकि रहल छी अहाँ सब जाओ ने देखियो कोन कोन लीला भेलै ई सब कोनो कहै वाला छै कहै छै अपन घर के घटी आ पर घर हंसी तऽ जे गलती देखियो हमर नाइ तऽ हमर पुतोहु कयलकै से अहाँ सबके हाथ जोड़ के कहै छी दर्शक बंधु एहन गलती कखनो नहि करम कखनो नहि।